झाड़ू लगा दै छियै, की कऽ दै छियै, तैयो एतेक छै लागल छै। की करी, अहाँके मनसाके नीक कलेक्शन करायल दिमाग तऽ लगलै हन तगड़ा, लेकिन एतऽ नहि भऽ बुझलियै, ओते अटबे नहि करतै। कथी एतऽ अटेबै? अरे सोचलियै मतलब बच्चा आरके कोचिंग पढ़ेबै, बुझलियै, तऽ अपन दूरा परके जे जमीन है खाली, अब एहि पर अगर छत पर पढ़ाबै छै तऽ नहि मजा आयत। हाँ, सब दिन एना दिमाग लगबैत रहू, ठीक छै ने? कथी दिमाग? घरेमे पढ़ा दिअ ने, घरेमे कोचिंग बताउ खोलि लिअ। ये अत्या पढ़ल लिखल छै, दिमागदार भेल, पढ़ल लिखल बुझलियै, छियै। ककरा नहि हम पढ़ा सकै छी। वएह सोचलियै दूरा पर जे जमीन है ने खाली, वहाँ घर बनेबै, बुझलियै, मतलब कोचिंग अहाँके से दिमागमे जे आयत से अहाँ केने जेबै। हाँ, आब देख, सहिएमे अहाँके हमर बात तऽ कहियो नीक लगल नहि? हाँ, तऽ किया नीक लागत? नहि नीक लागत हमरा। ये कते गर्व ठीक छै होय ने? कि हमर देवर पढ़ल लिखल है, एते ई करते। बाप रे बाप, एगो अहीटा पढ़ल लिखल छी और दुनिया में केओ पढ़ल लिखल छै? ई तऽ पढ़ाबै ला हम नहि तऽ चाहै। बहुत बच्चा हमर तऽ पढ़ल भाय छै, जन तऽ ठीक पढ़े छै लिखल, ने? तैयो हाँ, मे ओ भए कऽ तऽ तुमकी बाप मनसा के नहि अखन अहाँ लग हाँ, उड़ैया तऽ ने। ओकरे से 1.5 आ लाख एक दिन एहन हेतै जे अहीं ओकरा लतिएबै, 1.5 बुझलहुँ? लाख के जरूरी पड़तै, बुझलियै। बड़ी बात रही कहि देने कि बाँस करो छजिए वाला बनेबै, बुझलियै। 1.5 लाख के जरूरत पड़त तऽ की फेर की कहऽ चाहै छियै? भैया से ले ला एलियै हन, भैया देतै आ ओकरा घर के मतलब बढ़िया भैया के फड़ै छै जे अहाँके 1.5 लाख रुपया अहाँ एलियै अहाँके दऽ देत? हाँ, बेकारे अहाँ लग बोला गेल, सच कहै बुझलियै? छी। बेकारे बोला हाँ? कखनो अहाँके 10,000 के, कखनो 5,000 के, कखनो ओ 1.5 तऽ लाख। पढ़ाई लिखाई में सच फरम कहै तरम में छी। लग छलै। ये ये लाज लिहाज नहि होइया? बुद्धि, बुद्धि। भाइये के भरोसे अहाँके माय बाप जन्म देने आब छै? देखा। हाँ, हे ये कोचिंग जे पढ़ेबै तऽ बुझियौ 1-1.5 लाख के महीना एके हाँ, महीना में तऽ वसुला हम जेतै। कहि देलहुँ हँ, भैया से मंगबो नहि करबै, आब ठीक देखियौ। छै ने? ओहि मनसा के अपने नहि छै। हयौ। हमरा अपने हमरा घर में किछु बताउ। लै के होइया, अथी करे के से तऽ हमरा एक तऽ सहिए में करै कहै कि मूर्ख कन्या नहि करे के चाही। साथ कहै छी। हयौ, अहाँ की पढ़ल लिखल छै तऽ ज्यादा अथी करै छी, हमहूँ छियै पढ़ल लिखल। पढ़ल हमहूँ लिखल छै, मूर्ख नहि पचमा छियै, पढ़ला से बुझलहुँ काम ने? नहि चलै, जतबी बुझलियै? पढ़ल छै ने, हमरो माय बाप पढ़े हाँ, लिखे छै। तऽ देखियौ हम ठीक छै ने? बीए केने छी। बीए केने छी तऽ कोन तीर उखाड़ने छी? ओ बुद्धि दोसर ई लगै, दोसर कमाइ देख, पर बिजनेसमैन वाला दोसर बात। कमाइ पर बीए केने छी, ठीक छै ने? तऽ बिजनेस वाला अरे बात ककरो करै कमाइ पर केने तऽ चाहे नहि छी अपना अमीर होइए। कथी अमीर होइए? हम कमाए अरे कमाए हमरे दऽ देब? आब हाँ? देखा, तऽ ककरा देबै? हमरा जे घर वाला नहि अमीर केलक से अहाँ की करब? हाँ, हमर अरे, घर वाला तऽ परचट छै, तऽ ओकरा भैया बुझहो नहि आबै छै कनि किछु। ध्यान से सुनू, भैया मूर्ख, हाँ। एक तरह से अहूँ मूर्ख अच्छा, हाँ, अहाँ बड़का आब घर में विद्वान पढ़ल छी। लिखल भेलियै हम, सएह तऽ बड़का तऽ आब विद्वान छी। सेंस के लगेतै? सेंस के हम लगेतै? लगेबै। ज्यादा तऽ वएह विद्वान दुआरे बनै लेल 1.5 लाख रुपया लगतै। आइयो सेंस तऽ अहाँ एहने लगबै छियै ने, बुझै छियै दोसर के खोखरि खोखरि कऽ लऽ ली, बुझलहुँ? अब दोसर ज्यादा अहाँके गर्व होइया भैया पढ़ने के लिखै खोखर के? के हाँ? खोखरे वाला बात दुनिया में है। देखियौ बहुत छै लोग पढ़ल लिखल, हाँ। लेकिन सब अपना माय बाप के दम पर पढ़ै छै, बताउ। केओ भाय भाउज के दम पर नहि पढ़ै देखू छै। अहाँ तऽ सब बुझलहुँ दिने ने? हमरा लुलु थुथु केनही हम रहली, केनहिए अभी रहब। नीक नीक शुभ शुभ काम सब करै छी दिन तऽ ओहिमे टांगने रहब, सब दिन बुझलियै? अहींके दऽ देत? हाँ, हम नहि ये छियै। चाहे नहि छै अपना अमीर होइए। हम नहि चाहै छियै, हमरा नहि नहि चाहिए चाहै एहन छै, अमीर। बुद्धि लगेबे ठीक छै नहि ने? करत, मूर्ख हमरा तुर्ख नहि जकाँ चाहिए बात एहन करत अमीर। रहत। मूर्ख जकाँ बात हम देखियौ नहि शुभ करै शुभ छी। काम करै छै, कोचिंग सेंटर बहुत बड़का, आब ओनाहितो हमर 10 गाँव में नाम चले, हाँ, बुझलियै? 10 चाहे 20 गाँव में नाम हाँ, चलै, तऽ ठीक छै ने? बच्चा आ सब- देखै छियै हमहूँ जे केना अहाँके मनसा दैया रुपैआ, देखै ठीक छै छह। ने? हम मंगलियै सहिए मनसा कहै, से तऽ भाय देबे भौज- नहि केलक। भौजाइ एहन हाँ? होइते है। हमर बहिन के बियाह में मंगने रहियै 50,000 रुपैआ तऽ कहलक नहि यऽ, आ अखन अहाँ कतऽ से देब 1.5 लाख रुपैआ? हाँ, तऽ हाँ? हमर भैया ओहन हेबो नहि जे हाँ, हम से कहै कहै छियै छी। ओ बुझे, हमरा पर भरोसा करे बाप रे, अहाँ कि तऽ बड़ कलुआ नीक एते छियै पढ़ि ने, लिख के अहाँ जे तानि दिमाग देबै भैया के, अहीं के नाम से भैया अथी करतै, ठीक छै किया नहि ने? करतै तऽ? किया किया नहि नहि करतै? करतै? लाज लिहाज हमर कोइ बाप नहि छै दादा कोनो। सब दिन चकारिये केलकै तऽ ओकर बेटा नहि नाम रोशन चकारिये करतै? केलकै न, बेसी नाम रोशन करै छी तऽ अपना दम पर करू, ठीक आब छै ने? देखा, अखन हम अपना कतऽ से ताकत करियै? पर पढ़ा लिखा अपने देलक। दम पर जँ भेलै। काम करू ग, पढ़ा लिखा देलक, काम करू, कतौ देत ए, ग। हम तऽ बोलि के ठीक अहाँ छै लग ने? गलती कऽ देलियै, बोलि के बुझलियै? गलती नहि आबऽ भले दियौ। चुपके से हम भैयारी हाँ, बात आबऽ करी। दियौ, केना दैयौ से हमहूँ देखै छियै। हाँ, हमहूँ घरमे आ तऽ फेर हँस अखने हँस कहि दै करबै। छी, आब ई कनी देर लए इहो नहि कहि देबै कि दूरा पर के जमीन पर घर तर नहि बनेबै हाँ, तऽ कोचिंग। आबऽ दियौ ने, ताहिके बाद हम बतायब ने जे कतऽ जमीन पर गेलै कतऽ अहाँ कतऽ घर ये? बनेबै, कतऽ की हम करबै से। गाँवो आरमे खोजलियै हेयौ भैया, तऽ अहाँके मुँह पढ़ा कऽ अहाँ खुआ देने छी भैया, बुझलहुँ? जतऽ जाइए हमरा कहि कऽ जाइए? हाँ, हाँ, तऽ नहि कहि के जतऽ जाइ है ना। आबऽ दियौ ने कनि, मनसो के आइ हम बतेबै, मनसो बड़ा उड़ैया ने। हाँ, ए, बताउ। मनसा के हम कहै छलियै जे रौ, तू भाय पर मे ज्यादा विश्वास करै छौ, उएह भाय के अथी करतौ आ ज्यादा अखन 1.5 लाख सहिए बात रुपैआ, कहल हाँ, गेलै। आँय, हमरा अपना दिमाग घरमे हमरा है तऽ ककर सएह बात तऽ, करतै? हम अपने हम एक एक रुपैआ लेल तरसै छियै, 1.5 दुनिया लाख लोग चाहे रुपैआ। केना टाटा बिरला अंबानी बनी, आ टाटा ई बिरला चाहे अंबानी बनै हमेशा छी। घरे सएह में तऽ कहै छी। अथी बनि टाटा के रहै। अंबानी बिरला बनै किया नहि? से तऽ दोसर पर मे नहि करियौ, ठीक छै ने? ये दोसर दोसर पर- कंधा के पर दोसर हम ये? बंदूक राखि के कऽ नहि दोसर है? चलाबू, ठीक अहाँ छै ने? दोसर समझै छियै तहन मतलब? की? आ दोसर तहन की? समझबे करै अहाँ छी। हमरा बुझै छी अपन? तऽ हाँ? नहि, हम पराया। ककरो केओ नहि होइ छै दियर भाउज, दियाद दियादे होइ एक तऽ छै, गौआँ सब बुझलहुँ? सहिए कहै कि भौजाइ कतहु नहि पढ़ल, पढ़ा कहलियै कि लिखा भाय, देलक, नाम हाँ। रोशन तोरा करवा कतहु देबौ। पढ़ा लिखा देलक, काल्हि खुना नाम लेबै, अपने बहुत इएह तऽ अलग भऽ कऽ रहब, ठीक छै अहाँके ने? सोचे घटिया है। हमर सोच अहाँके सोच घटिये घटिया है। रहत आ हमर सोच पहिली नहि से अहाँ घटिया, दिमाग लगेने ठीक छै छी ने? कि पढ़तै हाँ, तऽ लिखतै लगायब नहि तऽ अपन दिमाग? सब रखतै। लगायब ने, सब दिन अहींके पूजा करैत हम रहब सोचै की? छी हमर घर हाँ? तरक्की हाँ, करतै, से तऽ ई घर अपन तरक्की अपने दी। केहन तरक्की करत ने घर, आ नहि, केहन अहाँ अहाँ चाहै छियै ने? अहाँ से बहसे के नहि, हम एको जँ रत्ती बहस अकील नहि नहि है, करू बहस हमरा बुद्धि नहि सँ। है अहाँके। हमरा कहै छी, हम टोकबो करै छी ताहि दुआरे हाँ, तऽ देखै नहि छियै? टोकू, खाना हम लाउ। टोकबो नहि करब। खानो नहि देब खाना हमरा। कथी के खाना देब? कथी के खन नौकर रे केना सही हम कहि दै छियै कसमो खा लै छी मूर्ख से बियाह नहि करबै अहाँ जकाँ मूर्ख से समझेबै या नहीं आप फेकबे नहि करत फेकबे नहि करत कियो आ मूर्ख से बियाह एना ते बियाह ललुआले रह जाय कनी घर तर पर कनी ललुआले हम सब बुझलौ ना अहाँ से बहस केना बेकार है नहीं करू ना बहस भैया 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 आयल ह क प्रिय भैया आयल भैया यो हम हरदम किया बसायल की भ गेलै ओ भैया देखा दिमाग लगेलियै हन कि अब अते तऽ पढ़िए लिख लेलियै हन बुझला तो दूरा पर जे जमीन है एहि पर नहीं अटते ओते बच्चा बुझला रोड साइड पे जमीन है ना दूरा पर तहाँ सोचलियै एगो कोचिंग सेंटर खोले छी आ बच्चा सब बुझै 500 400 बच्चा आते हो त नीक बात एहिमे कथि लाखों रुपया कमेबी बड़ नीक बात हां सब कुछ भए लग त मरलू भाइये का लग नहीं मरबे त के कर मरबे कहिया इहा बात करने चल चल बुझल त घरे में आइल हां अहाँ बुझबो ठीक छै ना बुद्धि के काम नीक काम करै छै त एहिमे छठा बच्चा कथि लिख देबै छी काम हां कहिया ना बहु बुझल मतलब अते पढ़ली लिखल नहीं नौकरी चाहे बुझै छै त चल जो नहीं बुझै छै चल चल जो बड़ो तें पर दुनु भाई एक एकरा से बहस पढ़ तो करवा जदी अथि कोचिंग खोले रहल छै त तोरा का जलन केला खोले रहल छै अपना लेल सोचे छी औ जलन नै ई की कहे कमा खटा के अहाँ अपना ला रखब अपना बौद्धि के देब हमरे दो है हमर छै त हमरा तोरा नै केकरा देते के हां यो इहे भए भए क क त हमरा कहियो मोजर नै देलक ठीक छै न एगो टाइम है जे हमही काम देब ओ भए नै काम तू कते काम अबै छै कते काम बस हम जन हमरा पर भरोसा है न चल एकर बात भरोसा छै त अहीं के पूजा करते की ये पूजा वाला बात नै दिमाग वाला बात हम क्या आदमी से कहि रहल छी एकरा से कते रुपया चाहिए 1.5 लाख करीब लगते जरा बढ़ी तरीके हम कहले कते कोरो बात नै छै रुपया तो रुपया घर में रुपया त नहीं कर्जा ल के लेकिन करबै कैला नहीं करबै कर्जा ल के करबै गए ककरो से कर्जा ल के भीख मांग हमरा लेल अहाँ होय नै हम जहाँ मांगे 50000 रुपया त लिए यो सुनियो अखन कनी शांत त होगा तू कथि ले अगर आई 1.5 लाख लगा देबे ना त 1-2 महीना में ओकर दुगुना से अकल नै छै से दिमाग हमरा नै सिखाओ ठीक छै ना देखा तू मूर्खो छ लेकिन दिमाग लगबै छ कि हम की कहै ल जाइ छी चला गए एकटा बात बता भैया के केला पढ़ेलिए लिखेलिए कैले पढ़ेलिए लिखेलिए हां भाईये सबटा करत हां त के करते त के करते के करते त हां लड़ रे अपने में नहीं ला तोरा दिमाग में तू अथि करे छै हां टुनकी आने त तोरा दिमाग में किछ गुस्सा भरल टुनकी वाला हां ओ अकर मुंह त पर काट के भौजी अहाँ से बुझियो मतलबे नै अखन कोनो मतलब काम काज शुभ शुभ कर तू काम कर कते रुपया चाहे 1.5 लाख रुपया चाहे 3 लाख रुपया चाहे हम देबो बस बस हमरा पूरा भीख मांगे पूरा गवा दे नहीं कर हां गे भीख मांगे पड़े अपना आप के बेचा पड़े हम देबो ना हां ना पूरा गांव भीख मांगे दिमाग हमर मुंह तो पर ओ एकरा से बहस नहीं कर देखा अगर कर्जा उर्जा नहीं होय है तो उ जे जमीन है रोड साइड वाला घरारी वाला वह बेच के ओमे से 2-3 लाख रुपया आर रही जो नहीं दे रहल छै ओही जमीन के बेच अच्छा मतलब आप जमीनो बेच दी मनसा जमीनो बेच दी भए अब ओहन ओहन जमीन 10 टा 10 टा ओहन ये अकर दिमाग में का पर हम लगबै छी ने दिमाग जे बाप द गेलो खरीद कसा लक अपना भेलो पार लगलो आ तो वही भए कथी पर कुदै छ तू नेंगरा काका से बात कर काका से बात कर ककरो से जमीन तमीन नहीं बिकेते ठीक छै हम अथवा जरगिरी में जो जमीन बिकते त आ नहीं त भए लक रहमत भए गेल कर काट देबो हम कथी के काट देबी छोड़ देबो कोनो जमीन नहीं बिकेते अच्छा पर बाप दे छै जमीन अरे त अपना भेलो अपना भेलो जे तू खरीद ले त तू ही जनमे नै छलिन भए क हमर बाप नै देने छले हमर भाय हम किछु बिकेते करे कला पड़ै छै हम जाइ सुनबे नै करे ई बात तू देखत रही 2 कट्ठा बिकेते ना त 1-2 साल में ना तू इहा बुझै छी 20 कट्ठा तू इहा बुझै छी जे हमर भाउज मरि जाय त हम जाइ छी मरै मारब कैला मारब कैला नहीं खाली जीवन नहीं देबे नहीं जीव देबे तू की चाहै तू चाहै छ बोला अपना मार दिए बचा के राख भाग मार दिए भाग मार दियो इहा क भाग कथी केलो देखियो ठीक ठाक से काम होते शुभ शुभ करू का शुभ शुभ काम हेतै हां जे बुद्धि अभी लगले है कथी के बुद्धि होय दियो नहीं बिकते ओ जमीन हम कहि देलहुं अगर ओ जमीन बिकेलै त 1 2 3 नहीं हम फसरी लगा के मरि गेलौ तखन फेर की तू सब फसरी लगबे वाला कोना सही करे जाय हम त ड्रामा नहीं लगाबे एकरा दिमाग में कीड़ा पैस हमरा दिमाग में कीड़ा रे तू सब कर जे मन है तोरा दुनू के करे अहाँ दुनू करैत रहू ठीक छै ने हम ही जाइ छी हम ही काल छी ने घर पर सांझ की रह हां सुनू अहे के बात चलते हम देख लड़ाई झगड़ा क के कोनो काम करे नहीं चाहिए चला नहीं नहीं अहाँ सब करू जे लगे से कर आ नहीं तो हमर के शांत रह देख पढ़ लिख लेबे के ला बुझला अब की चाहै छी जे किछ क ले हैं हमहु त बौआ अब तेहन जिद्दी ह कुछ क लेते कहब नहीं बेचबे बुझा कोचिंग गेले बाहर में चला अब हम कोनो दिमाग दूसरे लगा चला जे फ्री में काम होते सएह करबे समझावा दिमाग।